लागै छी सब गोटा के श्री मिथिला रिंकी रसोई में फेर से अहाँ सबके एक बेर स्वागत अछि। और हम बहुत दिनों से अपन चैनल पर काज नहीं कऽ पाबै छलहुँ हँ, कियाकि हमर घर में दुखद घटना भऽ गेल छलै। फेर से हम एक नई रेसिपी के साथ एलहुँ हँ, ओ अछि करैला के भरुआ, जे हरेक लेडीज सबके नीक लागैया। तऽ चलू एकदम यूनिक स्टाइल से बनाबै छी करैला के भरुआ भात, जे सब लोग के पसंद अछि। आबि गेल मुँह में पानि, चलू बनाबै छी। तऽ एहि लेल हमरा करैला चाही। देखू ई हमर करैला अइ, हम एकरा अच्छा तरीकासँ धो लेने छी। धो धो कऽ आब एकरा हम बढ़िआँ जकाँसँ आगाँ पीछा काटि लेब आओर एहिमे बीचमे एक चीरा लगा देब बढ़िआँ जकाँसँ। एनाहिते हम सब करैलाके धीरे धीरे चीरा लगा लेब एनाहिते। देखू एकदम ताजा करैला छलै, ताहिसँ भरुआ बहुत टेस्टी बनल छलै। देखो एही तरीका से धीरे धीरे हाथ के बचाबैत अहाँ चीरा लगा लिअ। देखू सब करैला के हम धीरे धीरे चीरा लगा के तैयार कऽ लेलहुँ। एहिमे आब 1 चम्मच हल्दी पाउडर मिला कऽ एकरा आधा घंटा के लेल छोड़ि देबै, जाहिसँ एकर तीतापन निकलि जाय। और ई आधा घंटा भऽ गेल। देखू एकर सब तीतापन एहिसँ निकलि जाइ छै, एकदम तीते नहि लागत करैला के भरुआ, बहुत नीक मतलब लागत। आब हम एक गैस ऑन कऽ कऽ एक पैन में पानि गरम कऽ लेब और ओकर बाद सब ई हल्दी लपेटल करैला के एहिमे धऽ कऽ बढ़िआँ जकाँसँ एकरा बॉयल कऽ लेब। और ढक्कन धऽ कऽ बढ़िआँ जकाँसँ एकरा बॉयल कऽ लिअ। देखू ई बॉयल भऽ रहल अइ, कनि सॉफ्ट भऽ जायत हमर करैला। ज़्यादा सॉफ्ट नहीं करब कियाकि सब टूटि जायत, कनि सॉफ्ट भऽ जायत तब तक एकरा बॉयल कऽ लेब। देखू ई भऽ गेल सॉफ्ट, हम आब एकरा एक प्लेट में निकालि लेब। देखू ई सारा करैला सॉफ्ट भऽ गेल। आब एकर अंदर से सारा बिच्ची निकालि लेब। हम करैला के मसाला में एकर बिच्ची नहीं डालै छी कियाकि हमरा नहीं नीक लागैया, हमर घर में किनको नहीं पसंद छै एकर बिच्ची देल मसाला मतलब भरि कऽ। एक गैस ऑन करब और एक पैन चढ़ा लेब और तेल धऽ कऽ पहिले सब करैला जे हम बिच्ची निकालि कऽ धेने रहौं सबके फ्राई कऽ लेब। पहिले हम करैलाके फ्राई करै छी कियाकि होइ छै ने मसाला भरि कऽ अहाँ फ्राई करू तऽ जरि जाइ छै, एहिमे नहि से चीज हैत। बढ़िआँ जकाँ सब फ्राई भऽ जायत। देखू कतेक लाल सब भऽ गेल है। आब सबके हम एक प्लेटमे निकालि लेब। देखियौ प्लेटमे निकालि कऽ साइड एकरा कऽ कऽ धऽ देब। आओर मसाला लेल हमरा ई सब चीजके जरूरत अछि। पहिले हम सरिसो 1 चम्मच जीरा, 4 चम्मच सरिसो, 2-3 टा सूखल मिरचाइ आओर लहसुन लेलहुँ हँ किछु कलियाँ, आओर सबके ई पेस्ट बना कऽ धऽ लै छी। ओकर बाद चॉपरमे 2-3 टा प्याजके रफली काटि कऽ चॉप कऽ लेने छी आओर हरियर मिरचाइके एकरा साइड कऽ कऽ धऽ लेब। आ पैन जे बचल छलै तेल ओहिमे हम पचफोरनाके फोरन धऽ दै छी, कियाकि करैलाके भरुआमे जे अहाँ मसाला बनायब ओहिमे पचफोरनाके फोरन बहुत नीक लागैया। आओर एहिमे मतलब आधा चम्मच के आधा पिंच के करीबमे एहिमे हींग धऽ देब। हींग देल एकर बहुत नीक सुगंध आबैया। और एहिमे आब हम चॉप कयल अपन प्याज धऽ दै छी। देखू प्याजके धऽ कऽ मिला लिअ सबके। और एहिमे आब अहाँ 1 चम्मच के करीबमे हल्दी पाउडर धऽ दियौ और 2 चम्मच के करीबमे धनिया पाउडर, और 1 चम्मच के करीब में लाल मिरचाई पाउडर धऽ दियौ और अपन स्वाद अनुसार नमक धऽ दियौ एहिमे। और सबके एक बढ़िया जगह से मिला लिअ। और एहिमे जे अहाँ हम सरसों के मसाला जे तैयार केने छलहुँ हेँ ओ ओहिमे मिला लेब। आओर बढ़िआँ जकाँसँ सबके मिक्स कऽ लिअ आ पानि एकरा धो कऽ धऽ देलहुँ ओहिमे। सबके बढ़िआँ जकाँसँ मिला लै छी आ एकरा भूजैमे कनि समय लागै छै मसालाके। ढकि ढकि कऽ अहाँ एकदम बढ़िआँ जकाँसँ एकरा भूजि लिअ, कियाकि करैलाके मसाला जब तक नीक जकाँसँ नहि भुजायत तऽ टेस्टी नहि बनत। कतबो अहाँ कतबो कोशिश कऽ लेब नहि बनत। एकरा भूजैमे बहुत समय, कनि समय लागै छै। आ देखू, ई भुजा रहल अइ। आब एहिमे हम की करब जे एकटा नेबोके रस गाड़ि कऽ एहिमे धऽ देब। खटगर कनि हमरा बहुत पसन्द अइ। करैलाके भरुआ कनि खटगर नीक लागै छै। हम कच्चा आम एहिमे नहि भे मतलब नहि छलए घरमे, ताहिसँ हम नहि दऽ पेलहुँ। ओना बड्ड लोक कच्चा आमके पीस कऽ भी धऽ दै छथिन। देखू, हमर मसाला तैयार भऽ गेल अइ। आब एकरा ठंडा करै लेल कनि देर छोड़ि देबै। ओकर बाद एहिमे आब देखू, भऽ गेल ठंडा। आब एहिमे बढ़िआँ जकाँसँ मसाला धऽ धऽ कऽ सबके भरिके तैयार कऽ लेब। आरामसँ बढ़िआँसँ एकरा भरि लेब। अहाँ एक दिन बनाउ, 2 दिन तक खाउ फ्रिजमे धऽ कऽ। एनाहिते कऽ कऽ एक एकटा करैलाके भरि भरि कऽ तैयार कऽ लिअ। देखू, कतेक नीक हमर करैलाके भरुआ तैयार भऽ गेलै। ई रेसिपी डन भऽ गेल अछि आओर गारंटी लै छी कि रेसिपी बहुत नीक अहाँ सबके लागत। धन्यवाद।